भौजी, भौजी ये। देख ना, महारानी एलै क्रिकेट खेल के, आ एकरा ला गरमे गरमे रोटी सब्जी बनेने छलै, फटाफट निकालि कऽ दे देबै खाय ला। मुँहे हम झरका देबनि पूरा खोर ले कऽ। अहाँ एतऽ छियै? हम कहै छियै कहाँ छै भौजी। बड़ा जोर से भूख लागल है। हाँ, तऽ कुछ दिए तऽ खाय ला, खा के फिर कोचिंग में जाए के छै। बड़ा टेंशन। दूर जाओ, आ ये लाज बीज नहीं होइया? आय करे खनी भर दिन छौरा मनसा जरे बौआइत रह छै, क्रिकेट खेले जा छियै। आय आ ये भेले कि भौजी खाय ला दिया ना, जेना बुझै छै कि बना के धो गेलै तेनाहिते। जकरा खाय के जे होतै से अपन खेतै बना के। केकरो बाप के नौकर नहीं छियै जे हम बना के देबै खाय ला। आइए भौजी, अहाँके रहते हुए हम बनाऊ हमेशा दुनू टाइम? भोर में खाना बनेलियै, हम खेबो नहि केलियै, चलि गेलियै हम बाद दिस खेलै ला। अखन एलै तऽ कहै छियै ना ना, बात कथी छियै? ओ भोर में खाना बनेलियै अहाँ ने? आँय, अहाँ मुँह जब बजबै तऽ मुँह पर धिपले रोटी दऽ कऽ मुँह के सट्टा कसनी दाइ के फट्टा कसनी बड़ी उग जेतै मुँह पर। हाँ, बकर बकर के हमरा संगे जबान लड़ाइ, हमरा संगे धो छी नहि तऽ। आँय, भरि दिन पढ़े पढ़े पढ़े, कते पढ़ाई करैया, ओने जाय ट्यूशन पढ़े, ओने जाय ट्यूशन पढ़े, स्कूल जाइया। आय आइए, अहाँके बाप देत रुपैआ? बाप देत अहाँके रुपैआ? हमर घर ला कमाई खटाइया से जाके दूगो घर द्वार बनाबी से नहीं, सबटा रुपैआ एकरा में खर्चा करैया। आय, अभी रुपया खर्चा होबे कर छै, पर बियाह शादी होतै ताहि में खर्चा होतै। आय, तऽ कहाँ अहाँ से से मारि भूख लगल, देतै? हमर कोचिंगो खत्म मारि छुटि देतै। जायत। कोचिंग खराब का दुन है धोछी के बेटी ने ता। आ भरि दिन घुमैया आ हम लोग करनी छियै जे बना बना के देबै, आ बैठ के कहतै दिपले दिपले। रोटी जे छू देतै तऽ मुंह पकड़ के मत चूस देबै, मत पट पट्टा। कोई बात नहीं, नहीं छुअब। अहाँ बनेलियै ना तऽ खा लेब बहिन, हम भूखले रहि जेबै। नहि हमरा खायके यऽ। खायब ने? हमरा कोनो कोरिया के बीमारी भेलै जे नहि खायब? आँय? अंगना मे रहब तऽ अहींके मुँह देखऽ मनिस्टर पड़त। बनि जेतै मनिस्टर, पढ़ि कऽ। बाप रे बा, देखबै ने। हम अपना बेटीके पढ़बै छी आँय, कि हमर बेटी पढ़ऽमे तेज अछि, ओकरामे एकटा जुनून छै जे हम पढ़ि लिख कऽ किछु बनब। आँय, तऽ हमहूँ पढ़ा रहल छियै, चाहे जतऽसँ होइ छै, जेना होइ छै। आ तखन लोकसभ हमरा ताना मारत, बेटी टाटीके एते लोक नहि पढ़बै छै। आँय, की करता, चूल्हे फूकता ना। जाइ छियै कोचिंग। कोचिंग जाइ छह? हँ। मुँह किया लटकल छौ गे? ए, एहिठाम बैस। की भेलौ हँ? हाँ, देखिए, भरि दिन तऽ खेबे नहि केलियै घरमे, और अखन गेलियै गे भौजी से खाना मांगऽ तऽ उनटे 10 तरह के बात कहलक, गरियेलन बात कहलक। गरियल को? हँ। गरम रोटी हमरा मुँह पर थोपऽ जाइ छल। की कहली? गरम रोटी तोरा मुँह पर थोपै लागल छलौ? हँ। हाँ। हे भगवान! आ बेलना सब लऽ कऽ कते मारबो केलकै बुझत। मारबो केलको? हँ। और नहि तऽ कथी। हम तऽ कहै छी भगवान भगवती के, पता नहि पिछला जन्म में एहन कोन गलती केलिए कि एहि जन्म में एहन भौजाई हमरा मिलल। हे, ट्रैक्टर के भौजाई रहै छै जे कि माय बन के या तऽ सहेली बन के रहै छै, लेकिन हमर भौजाई न तऽ सहेली है न माय। पता नहि कोन जन्म के दुश्मनी निकालै छै। गै बाबू, जेहने संस्कार ओकरा माय बाप देने हेतै, तेहने संस्कार लऽ कऽ एहिठाम एलैया, तऽ की करबिही? आँय, हम जे ओकरा किछु कहै छियै तऽ देखै छियै हमरो बेइज्जती कऽ दैया। खाली हमर पढ़ाई के लऽ कऽ, बस हमर पढ़ाई के लऽ कऽ। पढ़ाई लिखाई छोड़ि दियौ, ओकरा साथे घरमे ओकर काज करी तऽ बड़ा चिकन। तैयो बाबू कनी करै छै। हम सुबह उठै छी तऽ सुबह सबटा काम अपने करै छियै, ओ सुतले रहै छै, तैयो कोनो नाम जस नहि। देखक, कामयाबी हासिल करऽके लेल लोग भूखलो रहि कऽ जे छै ने कामयाबी हासिल करै छै। कि आइ जते आदमी तोरा बापके या तोरा बेइज्जती कऽ रहल छ, सबके एक दिन मुँह बंद भऽ जाय, सबके मुँह पर कारी चूना लागि जाय। पढ़ि लिख कऽ हम ओहि मुकाम तक पहुँचबै जतऽ कि दोसर लोग पहुँचै ला सोचतै। ठीक छै बेटा। चलै छियै कोचिंग जाइ छी। ल, केहन कुलक्षणी पुतोहु हमरा दऽ देलक। आइयो अहाँ अपना बहिन के समझाबै बुझाबै छी कि या नहि? आँय, हम जे कोनो बात जे बोलै छियै, समझाबै छियै, बुझबै छियै, तऽ हमरा मुँह लागल बजै छी। आँय, हम भौजाइ छै तऽ नीक बात नहि समझेबै बुझेबै? आँय, अहेँ कहियौ तऽ, भरि दिन हम सबटा काम करै छी, सुति कऽ उठै छी तऽ अङ्गना घरमे झाड़ू लगाबऽ, बर्तन मीजऽ, खाना बनाबऽ, आ ओ भरि दिन मास्टरी करैत रहतै? आँय। एक तो भाई हम अपने काज लए के परेशान रहै छी, आ घर पर आबै छी चैन के रोटी खायब, तोहूमे भाई अलान फलान चिलान केने रहै छी अहाँ। हाँ, अहाँ रोटी खेबै नहि एको बेर ना बहिन के कहै छियै कि एना किया करै छी आँय कहै छी कुछो नहि आ फटक सनी बाप के जाके चुगली लगा दै छै बाबू हो भौजी हमरा एन्ने ना कहलकै ओन्ने ना कहलकै की भेलै पहिले बाजू ने की भेलै की भेलै या हम खाना बनबै छलियै आँय आ उधर से बैग लेके एलै हन आ कहै छै भौजी ये खाना दे जेना बुझल कि बना कऽ आ घरमे धऽ कऽ गेलै तेनाहिते नहि दऽ दैतियै कैला दऽ देते खाय ला दऽ दै छै खाना नहि छलै बनल तऽ कतऽसँ दे दियै आँय आ ई आ सोचै छी केहन आब जर जुआन भेलै आब शादी बियाह कऽ दै छै ने तऽ सासुर पढ़ाई लिखाई कैला से मिनिस्टर नहि बनि जेतै आ बेटी ओकरा- टाटी केतबो पढ़े लिखे है ना तो ओकरा चूल्हिए चौका करे पड़े है ओकरा बेलना से रोटिए बनाबे के पड़े छै ओकरा बर्तने ओकरा मीजे पड़े पढ़ छै पढ़ाई में हाँ। मन लागै छै तऽ पढ़ाई करे दियौ ओकरा की भऽ गेलै अहाँके कथी लए जलन होइया जनते यहाँ हम मूर्ख चौपाट छै तेनाहिते चाहै छै हमरा बहिन ए, मूर्ख चौपाट मर्दवा बदर खसुआ हमरा मुरुख चपाट नहीं कहिन से पहले कह देलिए वो ना तो बेइज्जत कर देबो तू है ना ये घर में ना तो तोर बहिने रहतो घर में हम नहीं रहबे ए घर में जा, जा। तो हम नहीं रहबे घर में कोनो बात कोई से रे बौआ देखे चाही रे हां सबटा हम सुनि लेलियौ बुझली ना जते बात तोहर कनिया कहि रहल छौ बाबू रे एहन कोनो बात नहि छै फोफीके दोख नहि दही बुझली ना हमेशा तोहर कनिया फोफी पर लागल रहै छै रे हम कहै छियौ ओकरा पढ़ऽ लिखऽके मन छै अगर ओ पढ़ै लिखै छै ताहिमे की हरज छै आँय घरके काज धन्धा कऽ दै छै आ तकरा बाद ओ ककर पढ़ै लए कोन काम धंधा करै छै कोन काम धंधा घरे के कऽ दै छै पहाड़ उल्टा दै छै आँय कि कथी कऽ दै छै अरे दस गो माल शान्त जाल रहू ना। पोसै छै। हम शान्ते छी हम शान्ते छी सब बोलबैत बोलबैत हमरा हार्ट ब्लड प्रेशर बढ़ा दैया से सब बढ़ा दैया हमरा नहि नहि तोरा जलन किया होइ छै कनिया हमरा ई बात कह किया जलन होइ छै ओह आँय देखै छियै बाबू तू कथी लए एते तू बात के धऽ लै छ तू सब एहन कोनो बात नहि छै अच्छा ई सब बात छोड़ हँ कहलियौ कि तोरा से कनि गप करऽ के अछि कनि की बात कह ना तऽ तू कनि बाहर आना कतौ नहीं जाता है कतौ नहीं जाते एतऽ पर खोते पीते कतौ नहीं कोन बात है जे बात बते एक साथ अरे कने बात चला ना बाहर आबै छै, आबै छै, चलो। हाँ चलो, आ बाहर आबै में छै मर्दा कह दे जे वो केकरो बात बीत नहीं सुने के चुपे चापे बैस के खो बैस के खो चुपे चापे हमरा कोई तू जरूरी खो तू खो हमरा खाय कला में तोरा क्या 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 करना होइ छौ ना के माय के माय खो जे ने बुझे मर्दवा के चमकी के बीमारी धरल के कोर फुटवा की की बात बाबू किया एकांत में एला कहलियौ बौआ पुलिस लाइनमे जे छै ने जायके लेल फॉर्म भरतै तऽ कहलियौ जे कनि रुपैआ पैसाके जोगाड़ कऽ देथिन ने क्या गो रुपया चाही कहा ना तू 2-4 हजार रुपैआ तऽ लगिए जेतै ने 2-4 हजार रुपया हँ अच्छा भऽ जेतै काल्हि खुना का फोपी से हमरा से मिलतै भऽ जेतै हम दऽ देबै कतऽ से हो जतै रुपैआ कतऽ से रुपैआ भऽ जतै कोई जरूरी नहीं पैसा कौड़ी देवे के आ आ ई बुढ़बा बुढ़ौरा हमरा आगू में जब बजती कह तो हम सुन लेतियै ने आ जखन मन हेतै तखन कहै छै बौआ रे एखन का ई निया न आ आ दे दे तो अपन गर्दन काटि के हमरा बेटी के जोड़ दे पुलिस नहीं बनतै पुलिस नहीं बाप रे मजिस्टर नहीं बनतै ये हम देखै ने छियै कथी बनि जेतै वीआईपी कलेक्टर आ हमर सराफ है कहियो पुलिस नी उलिस नी नहीं बनतै अरे भाई चुप चुप तू हमरा पर विश्वास तोरा पर विश्वास नहीं मर्दा तोरे हम बाल देबो त तोरा रुपया पैसा नहीं देबे के बदल खसा हाय हे भगवान हैं कहू तऽ अरे नहि देबाक छै तऽ नहि दौ आँय एते खराब खराब बात बाजऽके कोन जरूरी छै लेकिन कोनो बात नहि नहि देतै बेटा तऽ गाम घरसँ कतहुसँ कर्जा पैंचा लऽ कऽ हँ आ ओकरा फॉर्म हम भरबेबे करबै हे भगवान हमरा तो कुछो समझ में नहीं आवे कि हम की करूँ नहीं करूँ अते पढ़ला लिखला के बाद भी अब आगे हमरा कोनो रास्ता नहीं सूझैया क्या कि आगे आप कुछ भी करे के खातिर पाँच रुपया चाहे जे कि हमर बाबू के पास नहीं है। हमरा तो लगैया कि हमर हालात और मजबूरी के कारण कहीं हमरा अते ही अपन रास्ता रोकऽ पड़ते आगे नहीं हम बढ़ पेबे नहीं हम आगे जीवन में कुछ कर पेबे एहन कोनो बात नहि छै बाबू गे जाबे तक तोहर बाप जिंदा छौ ना आँय तोहर सपना के ई बाप टूटऽ नहि देतौ हिम्मत हारि रहल छै गे हिम्मत हमरा रहत बाबू केना नहीं हिम्मत हारू हमरा आगे पीछे अब कुछ नहीं देखा है कि आपके आगे कुछ भी करे के खातिर पाँच रुपया चाहे जे कि गै हमरा लग नहि छै, संसारमे ककरो लग नहि छै। गै बहुत एहन धर्मात्मा आदमी छै, हँ, जे बातके बुझै छै। गेल छलियै विशंभर बाबू लग, सभटा बात कहलियै तऽ कहलनि कि घंटी भाय अहाँ चिन्ता नहि करू, हँ, पाइके कारण अहाँके बेटी जे छै से तैयारीमे रुकावट आबि जेतै ई कखनो नहि भऽ सकै छै। पूछि लेबै कते पाइके जरूरी छै, ओते पाइ हम अहाँके दऽ देब, लेकिन ओकरा कहियो एकदम तैयारी जे छै से मोनसँ करऽके लेल। सही में बाबू? हँ, पाइके व्यवस्था भऽ गेल। सही में? हँ। हानि के आगे हम फॉर्म थॉर्म भरि सकै छी, सब कुछ किया कर सकै नहि छियै? किया नहि भरबी गए, तू एकदमसँ तैयारी कऽ लऽ आ एहिठामसँ फर्स्टे बस पकड़ि कऽ तू निकलि जा। हँ, आ मोनसँ तैयारी करिह। हँ, आ किछु बनि कऽ हमरा लग अबिह, किछु बनि कऽ अबिह बाबू, ताकि जते आदमी जे छै ने आइ आङ्गुर उठा रहल छै तोरा पर या हमरा पर, सबके मुँह बन्द भऽ जाय बेटा, मुँह बन्द भऽ जाय। आ हमरा पूरा विश्वास अछि, हँ, आ कि तू कामयाब भऽ कऽ हमरा लग अयबह, कामयाब भऽ कऽ अयबह। हँ हँ, हमहूँ देखै छियै केना कामयाबी भऽ जाइ छी। आँय, एते तऽ पढ़ल लिखल तऽ घास छिलै छी, आँय, आ एकरा का दुनू नौकरी चाकरी लागि जाइ छै। आँय, कुछ नहि होय वाला छै, देखबै कोनो छोरा मनसा के फंसै नहि होतै, लेके भागि जेतै। हाँ। हे भगवान, हे भगवान, जखनी एकरा नंग बैसू सुतू बै आ खाओ तखनी खाली हमरा बहिने के बुराइ करैत रहै छै। आइए हमरा बहिन के देख के यहाँ के जलन किया होइया? आँय, हमर बहिन पढ़ै लिखै छै तऽ ओकरा देख के यहाँ जरै किया छियै? किया जरै छियै? आँय। हे, हम कला जरबै, हम कला जरबै, नीक बात कहै छियै। जर जुआन है जरतै कतऽ, केकरो जर जे भागि जेतै तऽ नाक कान के कर कटतै अहाँके, हमर ओहि छौरी के तऽ हमर कुछो बहिन नहि। ओहन नहि यऽ, हमरा पूरा विश्वास यऽ। आँय, आ यहाँके चलते अपन बहिन के दूगो रुपैआ से मदद नहि कऽ पाबै छी। आँय, आ जे पाइ नहि दै देलियै ते ने हवे बाबू गेलै विश्वम्भर बाबू से के कर्जा महाजन उठबै के बात करै लए। आँय, जाय देखियौ कुरोसी गेलै कर्जा महाजन उठाबे ला, सुतो हमरा उठिला लागल। देखबै, काहे काहे नहि करू। देखबै, एक ने एक दिन हमर बहिन के जरूर सरकारी नौकरी लगतै, देखैत रहबै। कहै नहि छै एगो कहावत में, अरे कागज के नौका कभी पार नहीं हो सकती या कोशिश करने वाले के कभी हार नहीं हो सकती। देखबै हार नहीं हेतै, देखैत रहबै। आये भोरे से बुढ़बा के देखियौ ने नहा सोना के आ फुल पैंट आ टी शर्ट पहिर लेलकै आ छिपा में माला ताला ले लेलकै आ केकर इंतजार करै छै। ये देखियौ ने ये बुढ़वा बुढ़ा तऽ मुस्कुराइ है, केकरा देख के मुस्कुरैले? हाँ, गे दाइ गे दाइ, ई धोछिया निम जानी तऽ पुलिस नहीं बनि गेलै। आँय, हम तऽ कहलियै बैग उठा कऽ जे जाइ छै तऽ हमरे कोनो छोरा मनसा के पटा कऽ भागि जेतै। आँय, आ से भागलै नहि आ पुलिस नहीं बनि गेलै। आँय, आब तऽ ई बहुते रुपैआ पैसा कमतै। आइ तोरा एहि ड्रेसमे देख कऽ बाबू हमर सीना गर्वसँ चौड़ा भऽ गेल। बेटा, हमरा उम्मीद नहि छल आ कि तू ई वर्दी हासिल करबह। जानै छह, तू जखन ट्रेनिंगमे गेला तऽ एहि समाजके लोग हमरा की की नहि कहलक, की की नहि कहलक। बेटीके ट्रेनिंगमे भेजलह, ए मरि जा। ए बेटीके लोग कतहु एते पढ़बै छै लिखबै छै, ए आ तू पुलिसके नौकरीके लेल ओकरा ट्रेनिंगमे भेजलक हँ। बेटी घुमि कऽ नहि एतऽ, बेटी ककरो सङ्गे फरार भऽ जेतऽ, हाथ मलैत रहि जेबह, कोनो इज्जत प्रतिष्ठा तोरा नहि रहतऽ। एक एकटा ताना सुनि सुनि कऽ बेटी हमर छाती एकदम छलनी भऽ गेल छल। भगवान से एकेटा एकेटा प्रार्थना करै छलियै कि भगवान हमरा लोग जते कहै, जते बेइज्जती करै, जे करै, लेकिन हमरा बेटीके कामयाब जरूर बनबिहक। हमरा अंदर जुनून छलै कुछ बनि कऽ देखाबै के एहि गांव समाज के लोग के, जे कि हमेशा बेटी के सिर्फ सिर्फ गलत समझैत रहलै, गलत समझैत एलै कि नहि बेटी के पढ़ाबै के नहि चाही, लिखाबै के नहि चाही। अरे बेटी पढ़ि लिख कऽ की करतै, शादी कऽ के जेतै सासुर और बस चूल्हा फूकतै। लेकिन नहीं बाबू, लेकिन लोग सबके सोच बदले के चाही, ओकरा समझे के चाही। अरे बेटी हेतै से की, ओकरो पढ़ा लिखा के अधिकार है, ओकरो समाज में जिए के अधिकार है इज्जत से। लेकिन नहीं, हमेशा गाँव घर के लोग सोचे छे कि बेटी के पढ़ा का की करू, किया कि दोसर के घर जाकर ये चूल्हे फूकते। नहीं बाबू नहीं, अरे जरूरी नहीं छे कि बेटी सासुर जाकर बस चूल्हे फूकते। जे बेटी पढ़ते लिखते ओकरा अंदर काबिलियत रहते तो जरूर मेहनत कऽ कऽ ओ रंग लौते। अच्छा ई सब बात छोड़ बेटी, हाँ, पहले बैठा बैठा। की? थाकि गेल हवा आबैत आबैत। कहलियै हाँ, हाँ। पोस्टिंग कतऽ भेल हा तोहर? बाबू नजदीके में जमालपुर। जमालपुर? हाँ। तब तऽ नजदीके में छ। नजदीके छै बाबू। आप देखिए तोरा पर जते कर्ज छै ना सारा कर्ज खत्म कर देबे हम, सब सधा देबे। और एतबे नहीं, तोरा लऽ जेबो जमालपुर, ओते रखबो अपना साथे। तऽ बेटा हमरा कतऽ लऽ जेबह, कतऽ लऽ जेबह? जतऽ हम रहबै तोरा ओते रखबो। गे my गे my, माने कि धोछिया अपना बाप के लऽ कऽ अपने चले जेता नौकरी करै छी ओतऽ, आ हम से तऽ भूख मरबै। आँय एतऽ हमसब कथी खेबै पीबै? कहले बाबू चल घर, आ तोरा खातिर खाना पीना हम बनेबो। तू बनेबह? नहीं ये या किया खाना पीना बनाए? आँय गदैया गदैया कते सुंदर लगै छै गे दैया पुलिस वाला ड्रेस में। हम अपना ननद के अपना हाथ से फूल छिटबै। हमर ननद पुलिस से नहीं जा बनि गेलै हन। हाँ कते नीक लगै छै दैया, कनका खार होइए तऽ गे दैया गे दैया कते नीक लगै छै गे। भौजी एगो बात कही सही सही? हाँ कहू ना, अहाँ एगो कथी 10 गो कहू, 15 गो कहू, 20 गो कहू, सब सुनै लए हम तैयार छियै। एहि ड्रेस में देख कऽ हमरा अहाँ के तऽ जर्नी पड़ि गेल होत। ना ना हम खेला जरबै। अहाँ के तऽ जर्नी पड़ि गेल होत कि कहाँ से एकरा दे पई वर्दी एलै। एह, दाइये चुप रहू, सारा बात हम बुझै छी। एगो आ बात सब जानै छी कि अहाँ मन में, अहाँ के मन में की की चलै है और की बात ऐसन है दाइये। ए, बात कैसन है ऐसन है नहीं, गिरगिट के तरह रंग नहीं बदला, बुझला ना? तू जे देखल हक आ कि बुढ़वा के बेटी जे छै से आब एकटा अफसर बनि गेलै तऽ गिरगिट के तरह रंग बदलै छ। जानै छी बेटी, तोरा जे हम पाइ पठेलियौ ई कते बेइज्जती केलक, हमरा ठोर पर हाथ दऽ कऽ घरसँ बाहर निकालि देलक। आब नहि बेइज्जती करतै जहिया आ ओतबे नहि, जते समाज के लोग नहि हमरा बेइज्जती केलक तते ही हमरा बेइज्जती करै छल। बेटी उड़ैत जेता, बेटी भागि जायत, नाक कान कटि जेतै। आँय? नाक कान कटि गेलै ने हमर बाबू के? बात नाक कान कटवा देलियै ने? हाँ, नहीं ये कटवा दाय देलियै? दाय, बात केहन ऐसा भऽ नहीं गेलै? कि हम अहाँ के गाड़ी दै छली, अहाँ के दासा करे छली, हम उनर भसा गेल छलियै ने दाइये। दवाई जे खा लै छी गोटी। सही बात तऽ कहै छी हमरा- बहिन गे, सही बात कहै छी। एकरा बीमारी धऽ लेलकै ततेक ने दवाई खाए जे नर्भसा जाइ है। हाँ। बहिन तू आइ पुलिस नहीं बन गेल है, भाई के तऽ बिसरे गेल है। किया नहीं बिसरबै? मिठाइयो नहीं खिएला। किया नहीं बिसरबै? या मिठाई भाई। खिएबै, बाप के खिएबै। या भाई छौ। किया कि बाप पर भी अपन विश्वास और मेहनत से हमरा अई तक एहि मुकाम तक पहुंचेने हँ। क्या दिन फोन केलको ई भाई? भाई छौ। बहिन जिंदा है कि मर गेलै कोनो खबरो नहीं। इहो चुटकी लै छल इहो। बहिन बहुवे के रहते रहे, किया कि बहुवे जन्म देने छे बाबू। बात एहन छै बहिन, हमरा लेल सब बराबर छै, लेकिन एकेटा छै, एहि मौगी के लाइक के हम बेबस भऽ जाइ छलहुँ, कुछ कहि नहि पाबै छलियौ। हम तऽ बुझै छलियै ई जेना जेना ई सिखाबै छल तेना तेना हम करै छलियै तोरा साथे। हम बुझै छलियै बेटी पढ़ि लिख के की करतै, चूल्हे नहि फूकतै सासुरमे जाके। हम नहि सोचने छलियै कि बेटी पढ़ि लिख के अफसरो बनि सकैए, सरकारी नौकरी नौकरी हासिल कऽ सकैए। हम तऽ सिर्फ बहिन इएह बुझै छलियै कि बेटी नाम नहि कऽ सकैए, बेटे नाम कऽ सकैए। लेकिन आइ देख लेलियै बहिन, तोरा से सीख लेलहुँ तोरा देख के कि बेटियो नाम कऽ सकैए। जे बेटा नहि कऽ सकैए ओ बेटी कऽ सकैए। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय जय हिंद, भारत। जय चलू हिंद। दाइ, चलू हम अपना ननद लागी सेवई के खीर बनाबै, मखान के खीर बनाबै, सब कुछ बना के जे खोतै हाँ, से बहिन। खिएब। सब जे भी गिलास चलू दाइ। पा दे सबके बिसर के जा, चल। जा घर में जा। ला चलिए बाहरो फूल बरसा। देख लेलिए दर्शक बंधु, आदमी जब तक कामयाब नहीं छै ताबे तक ओकर कतहु कोनो स्थान नहीं छै, आ जखने आदमी कामयाब भऽ जाइ छै दुनिया ओकर कदम चूमऽ लगै छै, समाजमे ओकर इज्जत बढ़ि जाइ छै। ताहि लऽ कऽ कहै छी कि अहूँ सब कामयाब बनू। ई नहि छै कि अहाँ पुलिसे लाइनमे जाउ, अहाँ दुनिआके कोनो क्षेत्रमे अहाँ अगर कामयाब भऽ गेलियै अपन मेहनत बलबूतासँ तऽ लोग अहाँके बड़ सम्मान करत, आ यदि अहाँ कामयाब नहि भेलियै तऽ अहाँ कोनो घरके छी, कतबो पैघ लोकके बेटा छी बेटी छी, अहाँके कोइ इज्जत नहि करत, कतहु अहाँके वैल्यू नहि रहत। ताहि लऽ कऽ कहलहुँ हँ, समझदार बनू, कामयाब बनू और देश और समाजके हमेशा सेवा करैत रहू। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।